तोर से एकोटा गलती नहीं रहे। लगैया ई गाम में सब दारू पीनाइ छोड़ देलक की यौ। सुगवा पहला माल तो सही सलामत मिल गेलो। हाँ भैया, माल तो सही सलामत मिल गेलो। हैया ल पाई 4 पेटी छल ना, हैया ल 32,000 रुपया गिन ल। देख देख। हे सुन, कनी मनी पाय तू थाना वाला के देल करही। हाँ हाँ दै छियै हो भैया। की रे के ठान छै? तेल माल उतारे चालू यार की कपड़ा चालू है भैयो चेक राखल। ला खर्चा पानी निकाल। ओहो ओहो रुपया बाकिए छौ, जुआ वाला सेहो बाकिए छौ। जुआ कहाँ भेलै भैया? ओ कनिए देर तऽ भेलै। आब कह भैया कतेक दऽ दिअ? सुगवा भैया कनी पहिले चाय दी तऽ। बुझले तऽ छै 5,000 5,000 तक जुआ कनिके देर भेलै 1,000 तकर ला पूरा मिला के भरू 6,000। जल्दी ला, दोसरो जगह वसूली करबाक छै। भैया ला भैया जे कहलक से देलियऽ। बिंदास बेच ना, हम छियौ ना। अपन अपन फोन ऑन रखिए, जखने फोन करबो ना भऽ जाइए। आ हम तऽ कनिए लै छियौ, हमरा से जे सीनियर हेतौ फँसि के लेतौ। हाँ भैया हम तऽ ठीके कहलक, इहाँ छै जितना मानि जाइ छ। चला चला चलै छी, हमरो लेट होइया, तू चला। मोबाइल सीधा करियौ, बायां हाथ वाला उठाबियौ ना, बायां हाथ कनि उठाबियौ। यौ भाई, एगो हमरा सामान चाही, मिलतै की? की चाहिए भाई? भैया ई चाही। हाँ एकर कोन कमी छै? के भेजलक यौ? हमरा एगो दोस्त कहलक जे एतऽ मिलै छै। हम झंझारपुर से आयल छी, हमर नाम यऽ सुभाष। हाँ हाँ दारू के कोन कमी छै, कएटा लेब? एगो दियौ ने फूल। कएटा पाइ भेल? बुझले तऽ ये मार्केट में 1200 चलै छै। हैया लियौ।